चलली गौरी तेज महेश कर धय कार्तिक गोद गणेश। यौ खेनाइ में की बना दियौ? आहे गौरी जूनी नैहर जा। हम किछु पुछलहुँ हैं, सुनै नहि छियै? त्रिशूल बाघम्बर बेच बरुखा। किछु पूछि रहल छी, अहाँ सुनि नहि रहल छियै? घर में किछु नहि अइ। आइ हमर एकादशी के व्रत अइ, तऽ अहाँ जे कहब से बना देब। पर हम भोजन नहि बनाउ। हमरा आ दही चूड़ा चीनी आ अहाँके मोन है तऽ डलना बना देब, हम ओहीसँ दुख काटि लेब। एकरा दुख काटब कहै छै? अरे अहाँके एकादशी अछि तऽ हमहूँ कहुना असीदान खा कऽ अपन व्रते करब ने। ई जेना केहन सतबरता, गाय ने धुआ से भक्ता खेला, दुख काटि लेब। एकादशी करता, दही नहीं छै घर में? आ दही नहीं छै तऽ कने छालिए दऽ देबै। आ हे राँटी चौक वाला पेड़ा देल रहै से दऽ देबै तऽ कहुना कऽ घोटि लेब हमहूँ। बाप रे बाप रे बाप, खायब गिरब एक थिक, कहबाक विषय एक थिक। मोन ने देखू जेना केहन राजा महाराजा छिया। अरे राजा महाराजा ने हम छी ताहिसँ की, मोनसँ हमहूँ राजे महाराजा छी। जाउ करू गा इंतजाम, हमहूँ कनि अबै छी ताबे मंदिर पर से टहलि कऽ। मैं करे कुटान पिसान आ पूछ कहावे दुर्गा दत्त, घर में तो बंगोरो नहीं है, आ खेता छालिए संगे चूड़ा आ तै पर से डालनो नहि अछि तऽ की दुनू प्राणी हवा पी कऽ रहै छी? आ कि अहाँके नैहर सँ अबैया गाड़िए के गाड़ी ताहिसँ चलैया? हे हमर नैहर के नहीं उठू, अहाँ के घर से 7 बड़ नीक है हमर नैहर। हमरा बाबा के दलान पर हाथी रहन। देखी एलहुँ हे गोरा नैहर तोर आ सबके पहिरन बालकाल डोरा। जहन हम गेल रही तऽ 10 बरखक छोड़ा सब ओहिना टंटिक टंटिक करैत रहा। नैहर के बात हाथी रहे। हे अहाँ घर में तऽ एकटा धैर्यो नसीब नहीं छल ककरो, जहिना जन्मल छला तहिना रहे, एकटा डोरा डोइरो नहीं रहै छला, जेना आदिवासी सब रहैया तेना, नांगट सब भल बलकल डोर। किया ने धनी टीटी एलिए घर जो घरक पहाड़ उठेने छथि। बेसी पद बड़ाई नहीं करू हमरा लग। नहीं आबे हमर नैहर से, हमरा बुझल है बाबू अहाँ के गांव में पुरहिताई करे छला तो ओ दक्षिणा के आना दू आना आ चिक्कस के प्रसाद जे लऽ के आबे समेट के तै से तो घर चले छला। हमरा की बुझल नहीं है? की बुझल है कपार? है हमरा गांव में हमरा बाबू के सब इज्जत करे, सब चीज झुका के प्रणाम करे, बड़का पैंच वाला अछि हमर घर। आदर देला से पेट नहीं ने भरे छै आ ने पाँच के लोग भूजि के भोजन करे छै। ओ तऽ अहाँ के पोस्ट ऑफिस में नौकरी लागि गेल तो ओकर बाद धन दरभंगा जे दोहरी अंगा। हाँ अपना अमलदारी में ओहि पुरहितिया प्रसाद पर तऽ गुजारा नहीं केलहुँ। मुड़ी केलहुँ, करेज केलहुँ। एकटा किरानी के दरमाहे की होइ छै, केना केना के हम घर में घर चलेलहुँ हँ से हमही जनै छी। हम तऽ जे तनख्वाह उठा के लाबी से तऽ अहीं के हाथ में दऽ दी, अपना तऽ एकटा तम्बाकू के हिस्सक नहीं अछि। अहाँ के दरमाहे कते रहे, ओतेक लोक के प्रमोशन होइत रहै छलैया, लेकिन अहाँ के अपना साहब सबके पटाबहो के लुरि नहीं छल। से बात नहीं छै। एक सवर्ण जाति में जन्म लेबाक के सौभाग्य नौकरी के प्रमोशन में दुर्भाग्य बनि गेल। निम्न वर्ण के प्रमोशन के बेसी गुंजाइश होइ छै। ओ तऽ सौभाग्य मनाओ जे कहुना रिटायर हेबा काल बड़ा बाबू बना देलक। से एना क्या करै छै सरकार? सरकार में बैसल नेता सबके एहन सोच किया छै? अरे सवर्णक तऽ संख्या एहि देश में 20% तक है, 80% तऽ बाकी ने वर्ण छै। एकहि बेर 80% वोट पर अधिकार। तऽ वोटक खातिर बड़का सबके गर्दन काटि देतै? ई कोन सरकार भेलै आ ई कोन ओकर कानून भेलै यौ? ये नेता सब वोटक खातिर कतेक नीचता पर उतरि सकै छै से अहाँ नहि ने बुझबै ये। धौ, तहन ई केहन स्वतंत्रता आ केहन प्रजातंत्र भेल? एहन तऽ गुलामियो समय में नहि सुनल रहे। ओना नेता सब लगमे से एकर लागू करऽ के लेल एकटा उचित आधार तऽ छै। ओना एहन विधान बनेबा लेल नेता सब लगमे एकटा तर्क तऽ छै। एहन जुल्म करे के लेल तर्को छै? सामाजिक समानता ओकर सबके सोचब छै जे बाकी जे पिछड़ल 80% वर्ण छै तकरा आगू आनऽ के लेल एहि 20% के टांग खींचब आवश्यक छै। आ तखने ओ सब बुझै छै जे समाज के समान धारा में आनल जा सकै छै। से अन्य वर्ण में पढ़ल लिखल आ धनिक नहि छै? छै, मुदा ओकर औसत कर्म छै। आ बड़का वर्ग में मूर्ख आ गरीब जे छै तकर तकर कोनो उपाय नहि छै। ये तैं देखलियै अपन धियापुता सबके कहियो सरकारी नौकरी में रुचियो रहलै आ आकि केओ बैसलो अछि। हे पानि अपन रास्ता ताकि लै छै, ओकरा रोकल नहि जा सकै छै। यौ, नहि पूछब आब ई सब, हमर माथा खराब भऽ जाइए। हम कहै छी बड़का होय कि छोटका होय, जे कमजोर हेतै तकरा लेल ने ई कानून हेतै आ कि जाति पाति पर? ए सबटा भोटक खेल छियै ये। हँ, अहूँ की चर्च उठा देब, मोन विकारी भऽ गेल। छोड़ू, हमहूँ आयल की रही पूछै लए आ एतऽ आबि कऽ अहाँके ई बकथोथीमे हम ओझराइए कऽ रहि गेलहुँ। इएह बकथोती तऽ हमरा अहाँके नीक लगैया। बियाह लऽ कऽ तऽ अहाँ हमरा लगमे ठाढ़ रहै छी कनी काल, रुकू ने। केना रुकू? अहाँ जकाँ हमरा नचारी गबैके ने फुर्सत अइ आ ने हमरा परमुंडे फलहारी के हिस्सा के, तऽ हमरा तऽ जाय पड़त। ये रुकू ने। किया नहि जा दै छी? आइ अहीं भानस करबै की? अरे अहाँ आज्ञा कऽ कऽ तऽ देखू सरकार, आइ अहाँ खातिर हम मोछ भात बना देब। यौ, अहाँ भांग पीने छी? ये अहाँके देखते देरी हमरा निशा चढ़ि जाइया। अयो, एकादशीए के अहाँके किया एना अलर बलर खाय के मोन होइत रहैया? की करू, अहाँ लगमे कनियो काल जहाँ बैसै छी तऽ पता नहि हम अपना आपे के बिसरि जाइ छियै। एहि मुस्कान पर हम अपन सुध विधा दै छियै। हैं, छुच्छे पद बढ़ाए। अरे एहि मुस्कान पर तऽ हमर जान हाजिर है। अरे अहाँ कही तऽ हम 56 भोग बना देब। किया ने, आइ हमर उपास है तऽ 56 भोग बनबऽ चललहुँ हैं। तहन अजका तालु अजके भए काल्हि बना देब। भऽ गेल भऽ गेल, आब फेकनाइ बंद करू। कहियो जे हमरा भात दालि आलू सनो खुएने रहितहुँ ने बना कऽ तऽ बुझने रहितहुँ। हे ये कथी ला फूसि फटकै छी ये? हे हमरो रैया है, यह जितिया दिन अहाँके भात दालि तरकारी तरुआ तर कऽ खुएने रही। हैं, अहाँ तऽ केलहो के जस नहि दै छियै ये। हँ, ओ जरलाहा भात पनिया दालि आ तरकारी तऽ एहन जे जे खा लिअ तकरा तऽ तरकारी से चितान्त भऽ जाय। हे अहाँ तऽ केलहो पर पानि दऽ देलियै। एना मे केओ कहियो केना कऽ किछु बना देतियै? केलहो के जस नहि दै छी। तऽ की कहू, तऽ एक दिन मन से जोतलनि हर, कोड़लनि काटलनि, लगलनि जर। एक दिन जे भानस केलहुँ से सौंसे हाथ पैर झरका के राखि लेने रही। ए अहाँके जे ई आदत अछि जे केलहो के जस नहि दै छियै, तऽ गोटा दिन एहन हैत जे अपटी खेत में पड़ल रहब आ केओ चाहियो के नहि अहाँके किछु कऽ देत। से नहि केओ आओत काज तऽ नहि आबे। आब हम जाइ छी, घरमे खेसारी सागक बिरिया छै, तकर तीमन आ भात बना लै छी। वाह बरोबर, अहाँ हाथक बिरिया होइतो अछि बड़ विशेष। दूर जाउ, खाली बाते बनेनाइ तऽ अबैया अहाँके। आ हमरा नीक लगैया अहाँके ई मुस्कान। आहे पुरुष के जिम्मेवारी होइ छै जे नारी के प्रसन्न राखक प्रयास करे। जब नारी घर में प्रसन्न रहती तऽ घर स्वर्ग रहत। जनके काका रुसनी काके पहले झगड़ाट ना मैनी। रूसा फूलिया मौसा मौसी खोज पुछारी प्रेम पुजारी, नछन कैचा खेत पथारी तैयो दोनों भोग विलासी। प्रेम पुजारी लीला धारी स्नेह दोनों में उपरा उपरी। दुनियादारी बड़ व्यवहारी करनी धरनी अलबत्ते।